लड़की गाम घर के लाएंगे कि रात भर कनिया बनाएंगे। अपना से देखबै सीधा कनिया पसंद पड़तै तऽ ओके आ नहि पसंद पड़तै तऽ नॉन ओके। रामलाल एरे गरे कन्या नहि करती की कनिया करतै तऽ झकास बिंदास फेयर एंड लवली लगेला कनिया चौंक मुँह कान देखैमे बिलैती बच्चा तब ने संगे संगे लए कऽ घुरती तऽ कहतै हँ रामलालके कनिया जे छै ने झकास दामी छै गुड लक छै बैड लक छै ब्यूटी क्वीन छै सएह घर छै वैसे। तब अंगना घर नीप लै छी होती अबिते कहूँ कथी कहते एकर अंगना घर में कते लागल है। निमन रहती ना हमर अंगना घर तऽ तुरते दूल्हा वाला पसंद कऽ लेते, कहते कते सुंदर अंगना घर है करंटिया के। तब कहे पेरले ओढ़ले कनिया बर आ निपले पोतले अंगना घर। बहिन कथी करै छियै? भैया हो। हाँ। अंगना घर नहीं पीछे दूल्हा आते ना हमरा देखेला। ए सच एता? हाँ माँ कहलकै या पर तोरा दूल्हा तू देखे लागिन डायरेक्ट तोरा। ले निमन जका नहा सोना के तैयार रह। हेते। तोरा ठीक चल तो हम। सुना ना। हाँ। दूल्हा वाला हमरा देखते ना ई ना मतलब भरि देल माटी लागल तऽ पसंद नहीं करते। ताहि दुआरे हम गेट तऽ पर तू दूल्हा के पहले नहीं आबऽ दिहा, डायरेक्ट हमरा पूछे है। आ तखन तो जो होते ना तऽ हमरा कहि देबे ना तो हाँ। तू हारी हाली हम तैयार ले भऽ ले जेबै। ठीक छौ। हेते जा। रामलाल डायरेक्टे ढुकते। के छियै? ए रामलाल। अहाँ आयल छी देखै लए? हाँ करेंटिया के देखै लए। ले चलू नमस्कार। नमस्कार। चलू एतऽ बैठू बैठू। हम पानि नेने आबै छियै। के है भैया हो? करेंटिया कहाँ छै? हम छियै। इएह छौ देखै लए। हम पानि लऽ कऽ आबै छी लड़का छौ। हम पानि लऽ कऽ जाइ छी। करेंटिया अहाँ छियै? हाँ। ए, मजाक नहीं करू ना। नमस्ते। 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 ए करंटिया के देखाओ ना। करंटिया छी हम। बक लगे छै जेना लाई घर के नोड़ी रहा। ई आधा मरद आधा लेडीज आधा जनी जात। एना भेलै की हम अथी बाहर। अरे करंटिया का देखो ना ओते टाइम नहीं छै की। सुनू ना रामलाल जी, हम बाहर पढ़े ला गेल छली ना तऽ हम मतलब आयल छली घर पर तऽ सब कपड़ा सब हमारे। मजाक नहीं करू की रामलाल के ओते मजाक नहीं निक लगे छै। हाँ। सुनू ना, तऽ हम शहर में पढ़े छली तऽ कपड़ा लेके नहीं आयल छी, ताहि दुआरे बाबू वाला नौंगी। अरे अहाँ शहर में भैया वाला पढ़ू। शर्ट पहिर लेले छियै। शहर में पढ़ू कि गाम में पढ़ू तैसे मतलब नहीं, हमरा करंटिया के देखो ना बिजली रानी। हम ही छी करंटिया देखो ना। बड मजाक करे वाला लोग छै। हाँ अहाँ करंटिया के बहिन भए सकै छी की? अहाँ करंटिया नहीं भए सकै छी। करंटिया हमार ब्यूटीफुल छै, ब्यूटीफुल। हम ही छियै। है तेरी का मजाक नहीं करू ना यार। मजाक नहीं करै छी करंटिया। लिअ लिअ पानि लिअ। भैया कनी हाथ बताता पानी। पानि लिअ। राखू राखू राखू। हम नाश्ता के व्यवस्था करऽ जाइ छियै। भैया। हाँ। सुनो ना। जा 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 बात करै छी हम, जा। नाश्ता के व्यवस्था करऽ जाइ छियै। आ सुने ना, my बाप कतऽ गेलियै? बाबू गेल है के चौक पर साग सब के लिए तरकारी सब बाबू के ले अयतै। कहली के अहाँ एबी ने रामलाल जी। करंटिया कतऽ गेल छै? करंटिया? हम ही छियै करंटिया। करंटिया अहाँ नहि छियै यार। हम ही छियै। बक। करंटिया ई अधसर जकाँ भइए ने सकै छै। अहाँ कोन एंगल से लड़की लागै छियै? तऽ कपड़ा से थोड़ी ना केकरो पहचान भऽ जाए। बाबू वाला नोंगी आ भैया वाला शर्ट अरे लगेले तेरी का छै। बड़ा मजाकी लोग छै हम यार। अपन कपड़ा ना खींच के छी धऽ देने सुखला, सुखल नहीं तो तोर बाबू वाला भैया वाला अरे कपड़ा गरे पहिरले। एहन एहन लड़की से बियाह नहीं कर जाम। करंटिया देखो करंटिया की। हे रामलाल जी सच्चे कहै छी, हम झूठ ना बजै छी, हमे छी करंटिया। बक। मजाको के एकटा हद है जे हमरा पास जे छै ना शॉर्ट टाइम छै की छोट टाइम। हमरा करंटिया देखा दिए पसंद हेतै तऽ चलबै, नहीं Please. पसंद है चलबै। बिलीव मी I am करंटिया। बिलीव मी दुई शब्द इंग्लिश तऽ कोई बाजि लै छै, लेकिन करंटिया के की खासियत छै? एहने लड़की हमर माय बाप पसंद करै छै। नौड़ी जकाँ नौकर जकाँ ई घर अंगना नीपै छै। बक, करंटिया एहन भइए नहि सकै छै। सुनू ना रामलाल जी, हमरा बहुत बड़का भारी धोखा भए गेलै यार। कोनो धोखा नहीं भेलै, हमरे नाम है करेंटिया। अरे करेंटिया एक नहि छै, दुई नहि छै, तीन नहि छै। हाँ हम ही छियै ये। आंगना घर के काम है तऽ काम नहीं करबै, के करतै? आ बाबू वाला कपड़ा, भैया वाला शर्ट लगेने छै, हमर कपड़ा सूखे है ताहि दुआरे। एकटा तौर तरीका होइ छै ने कपड़ा लगबै के। हमरे घर है। नीचा में एक रंग, बीच में दोसर रंग आ माथा पर तेसर रंग। रौद लगी छलै ना तऽ पगड़ी बान्हि लेलियै। हमरा करेंटिया देखेबै? हाँ हम ही छी करेंटिया। हमरा की विश्वास अहाँ करेंटिया छियै? रुका, हम अपना भैया के हल्ला करै छियो, हम तोरा तऽ पतिया जतो भैया हो। तेरी कत्ता चलि एलियै यार। हे सचे कहै छी रामलाल जी, हम ही करेंटिया छी के नाम भरोसा दिलाओ अहाँके। कोन रूप छै एकर? रूपे ने कोई कुछ चली भैया के तू नहीं आबऽ दिहा। अरे हम तेरी मन का- से तैयार भऽ जेबो तब कहियो आबऽ। अभी पतिएबे नहीं करे हम करेंटिया छी। रामलाल जी हम करेंटिया छियै। हाँ भैया नहीं आबऽ तऽ करेंटिया करेंटिया नहि। बौआ जो न नाश्ता लाबि देलियै। सुना न रामलाल जी है नहीं के? पतियाई। ई बहिन छै हमर। अहाँ घर के नौकरानी छी? नहि, वएह छै, करेंटिया नाम छै। बक। हमर बहिन छै। बैठल जाय, बैठल जाय। नहीं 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 नहीं, करेंटिया नहीं छै। अरे मजाक अहाँ आर नहि करू, बार बार कहि रहल छी। हमरा करेंटिया देखो, हमरा लड़की देखबै, अपन जीवन साथी अपना चुनबै, कनि बढ़िया चुनबै। वएह गप तऽ अहाँ ई तैयार भऽ के औतै तब अहाँ देखब। हम ही छियै के करेंटिया। बौआ, जो। छी करेंटिया छी। देखै में बदसूरत लगैया, आधा मरद आधा मौगी लगैया। ए ओना नहि बजू ने। ई हमर माय बाबू जे छै से की देखला अहाँ बहिन का? हम आबो कहै छी, अहाँ जल्दी करेंटिया देखो। रामलाल जी हम ए, अहाँ बाजू ने, अहाँ से बात कर रही नहि छी। सुनू ना, हम बीएड केने छियै के। बी एड करने छी कि I Ed करने छी से अहाँके झलकैया शरीरे में। बैठू ने, पहिने बैठ के गप करू ने। केकरो कपड़ा से ओकर हाँ मजाक करब, मजाक नहि, करब। नहि, मजाक ने, बैठू ने। केकरो कपड़ा से ड्रेस ओकर पहिर के- गुण के नहीं ना अथी कर सकै छियै। अहाँके नजर कएटा अंदाज। बहिन यऽ? एकेटा बहिन छै। एकेटा? एकेटा। इएह छै करेंटिया? हाँ यहाँ से करेंटिया। छी, एहन लड़की संग हम बियाह नहि करब। नहि नहि। ओए, बैठू ने पहिने, अहाँ बैठू ने। बैठे वाला नहीं नाश्ता यऽ। पानी। सुनू ने रामलाल जी, अहाँ बियाह नहि करबी ना तऽ कोनो बात नहि, लेकिन एकटा बात बुझि जाउ, हमहूँ पढ़ल लिखल लड़की छी, बुझलियै? ए पढ़ल लिखल रहो अहाँ की रहो। छी, एहन अहाँके बदसूरत तरह- लड़की से बियाह नहि भैया। करब। ओए, यौ भैया चलू ने, बैठू ने। ओना ओना भाग। रामलाल जी सुनू। बैठू बैठू। जाय के मन या ना तऽ जाओ, मुदा एगो बात सुन लू, केकरो कपड़ा से ना केकरो व्यवहार के पहचान नहीं होय है। ओकर पर्सनैलिटी ओकर कपड़ा में ना ओकर काम में होय के चाही। आ एगो बात बताओ, के नहीं अपना घर के काम करे है? बर्तन भाड़ा चूल्ही सब चौका हमर बहिन सब लड़की संस्कारी करे है छै। ना। शांत रहो, अहाँके बहिन संस्कारी है से देख लेलू। नीचा में जे छै से अहाँके मरद कलर, ऊपर में छोड़ा कलर आ ऊपर में फेर बुढ़वा कलर। बीएड पास एक बात लड़की। बताओ रामलाल जी कि एहि कपड़ा में नौकरनियो कोन से खराब बेहतर है? लगै छै, नौकरनियो से बेहतर छै। अहाँ कपड़ा से कोई नौकर कोई मालिक भऽ सकैया? व्यवहार से नौकर मालिक होइ छै। बात का बतंगर नहि बनो, हमरा करेंटिया देखो। हम ही वएह करेंटिया छियै। करेंटिया छै, हमर बहिन छै। छी, एहन लड़की संग हम बियाह नहि करब। हट। नहीं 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 नहीं। नहि नहि, रुकू ने, बैठू बैठू। नहीं नहीं। बैठू ने। नहीं नहीं। बैठू ने। एहन भैया भैया। हाँ। टेंशन भऽ गेलौ। तू टेंशन कथी ला लै छ? वो ओकरा लागिन जेकरा समझ में नहीं आवे है कि की सही है की गलत है। भैया देखो, वो आदमी ना हमरा पहचाने नहीं सकल के है। हो भैया, रूप उत्तम नहीं होइ छै, गुण उत्तम होइ छै, बुझलो? लेकिन जे आदमी हमर गुणे के नहीं समझ सकल के, वो हमर रूप के की समझते? आ सुना, हमरा नसीब में ना ओकरा से नीमन बर लिखल है, ताहि दुआरे वो हमरा देहर पर टिकलिए नहीं, बुझलो ना? देखो गिरगिट कहे ठीक ठीक ठीक, बुझलो ना? सुना न भैया, तू टेंशन नहीं ला, बुझलो ना? ओकरा से ना बढ़िया रिश्ता आ जोड़ी ना ऊपर वाला बना के भेजी। आइ न काल्हि बिना जोड़ी के दुनिया में कोई आयल है? हमरो जोड़ीदार कतौ न कतौ होते आ ओकरा से नीमन होती, बुझलो भैया? ले, तू ठीक। टेंशन नहीं ला। हम जाइ छियौ सुतबै। अच्छा ठीक है, तू जा, हम भोजन लगा दी छो, तू पैर हाथ भल के धो के आबा जा। भैया के टेंशन भ गेली, मुदा बढ़िए भेलै ओहि लड़कासँ हमर विवाह टूटि गेलै। पता नहि जे आदमी अखन हमरा नहि समझ सकलक, विवाहके बाद पता नहि हमरा समझ सकत कि नहि, की अवस्थामे रहितै। ताहि दुआरे ठीके भेलै। लेकिन भैयाके तऽ कहने छलियै नहि आबऽ दिएला, आबऽ कोना देलकै? भैयेके गलती। कमसँ कम भैयाके तऽ हमरा जानकारी करबा दैके चाही ने। एतेक नीकसँ कहि देलियै कान भरि कऽ, भैया जे ओकरा नहि आबऽ दिहऽ अन्दर, हमरा पूछिहऽ तकर बाद हम कहबै तऽ हमरा ओकरा आबऽ दिहऽ। भैया आबऽ देलकै आ ओ चलि एलै आ सभचीज देख लेलकै। हम बुझै छियै अखनके लड़का सभके की व्यवहार, एकरा सभके नहि देखी, गुण अन्दरके नहि देखी, लेकिन हँ पर्सनैलिटी केहन हइ, कपड़ा लत्ता केहन हइ, रूप रङ्ग केहन हइ, एहिपर मात्रे जाइ हइ। ताहि दुआरे बुझाइए 50% आदमीके 2 3 4 सालके बाद डिवोर्स भऽ जाइ हइ, किया ओ सब रूप रङ्गपर मात्र जाइ छै, गुणपर नहि जाइ छै। तऽ ताहि दुआरे 50% रिश्ता मात्रे चलै छै, बड़ बाँकी गुणपर अवगुणके ई सब तुलना नहि कऽ कऽ रूपपर जाइ छै। दर्शक बिन ताहि दुआरे कहि रहल छी, रूप रङ्ग कोनो बड़का बात नहि होइ छै, सबसँ बड़का गुण होबाक चाही। रूप रङ्गमे की राखल छै? रूप रङ्ग तऽ गोला गोरा काला ओ तऽ भगवानो छै। तऽ की भगवानके हम अहाँ पूजनाइ छोड़ि देली? भोलाजीके पूजनाइ छोड़ि देली? आओर की हम अहाँ रामके सिर्फ पूजा करै छी? नहि, भगवानमे भी काला गोरा छै, ताहि दुआरे पूजा छै करै छी ने। ताहि दुआरे रूप रङ्गमे किछु नहि होइ छै, व्यवहार आओर ओकर संस्कार सबसँ बड़बा बड़ होबाक चाही। न्यूनसल मंडेला काला गोराके विभेद अन्त कयने छै, ताहि दुआरे काला गोरामे विभेद नहि होबाक चाही आओर मानव जाति छी, सबके सम्मान एक बराबर होबाक चाही। अच्छा, भैया गेल छै पैर धोबऽके लेल, खाना लगा दै छी, अहूँ सब जाउ खाना खाउ। प्रणाम, गोर लागै छी। हम पूजा जनकपुर वाली, और जँ अहाँके जनकपुर वालीके वीडियो यानी कि रामलालके वीडियो, दुनू गोटाके वीडियो यदि नीक लागैए तऽ प्लीज चंदन मिश्रा चैनलके अहाँ सब सब्सक्राइब कऽ लिअ, और हमरा सबके नया से नया वीडियो सबसे पहिने देखबाक चाहै छी तऽ बेल आइकनके सेहो दबा दियौ, यानी कि घंटी सेहो बजा दियौ। साथ जो वीडियो नीक लगे तऽ लाइक तऽ बनै छै ने, लाइक सेहो कऽ दियौ आ वीडियोके सकदू बहुत ज़्यादा शेयर करू ताकि सब गोटा देख सके। धन्यवाद।